प्रणाम। हम सब छी मैथिली मचान पर और आइ हमरा सब संग छथि, आइ हमरा सब संग छथि बैजू ठाकुर। बैजू ठाकुर के जे छै से एखन कहानी जाननाइ अपना सब लेल बेहद जरूरी है, बेहद आवश्यक है, कियाकि एहि जे जकरा कहि सकै छियै जे कोविड सिचुएशन में कोरोना के जे एकटा बहुत भयंकर जे छै से जहन दृश्य परिदृश्य चलि रहल छै, तेना में एहन किछु आयाम उठेनाइ, एहन किछु कथा अपना सबके बीच से उठेनाइ, माटि से उठेनाइ, जतऽ युवक सब जे छै से अपन चेष्टा से, अपन परिश्रम से, अपन प्रतिबद्धता से कोनो ने कोनो एकटा कहानी ठाढ़ केने होथिन। बैजू ठाकुर एकटा कहानी ठाढ़ केलखिन हेँ। ओ कहानी छै जे महानगर में रहि कऽ युवक जे छै अन्यान्य कारण से, कारण किछु भऽ सकै छै, पर ओ आजीविका आ रोजगार के साधन जे छै से गाम में जुटेनाइ केना शुरू केलखिन हेँ। बैजू ठाकुर के कहानी छै मत्स्य पालन से संबंधित, आर मत्स्य पालन में चूंकि एखन बहुत संभावना देखल जा रहल छै, देखल जा रहल छै जकर विस्तार जे छै से सही में मिथिला के जे छै से माछ और पान और मखान के जे कहानी जे छै, जे कि हमसब फैंटेसी में या बहुत बेसी नॉस्टैल्जिया में जे छै से इस्तेमाल करै छियै, ओकरा सत्य रूप में उतारे में जे छै से ओहि उद्योग में ठाढ़ भऽ कऽ बैजू ठाकुर किछु प्रयास कऽ रहल छथि। ई एकटा प्रोजेक्ट सर्वेयर छथि। फरीदाबाद जे छै से एखन हिनकर जे छै से कर्मभूमि छनि। बहुत जल्दी जे छै से पूरी तरीका से जे छै से शिफ्ट होयवला छथि। बेसी और बहुत बेसी आर की केना छनि प्रारूप से अब स्वयं बतेता बैजू। हमसब जे छै से बैजू के स्वागत करै छियनि मैथिली मचान पर। और बैजू, अहाँ अपन संक्षिप्त परिचय पहिने जे छै से देल जाय और की केना अहाँके योजना अछि से बतायल जाय। जी, हमर नाम बैजू ठाकुर छी, ग्राम नवनगर, ब्लॉक अंधराठारी, जिला मधुबनी, मिथिला, बिहार। जी, हम पेशा से जी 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 कहल जाओ। मत्स्य पालन के संदर्भ में जे छै से केना मने केना आगमन केना भेलै, एकरा बारे में केना सोचलियै, केना की कऽ रहल छियै, से छोट छोट रूपे जे छै से यात्रा सबके कहानी रूपे जे छै से बतायल जाय। जी जी, एहिके पाछा एकटा कहानी छलै जे 2018 में हमर गाँव में किछु लोक सब मिलकर हमर एगो जमीन छलै, कॉस्टली जमीन छलै, तऽ ओकरा हड़पे के कोशिश करने रहै। अच्छा, तऽ ओहि चक्कर में हम गाँव गेलियै, ओतऽ करीब 25 दिन हमरा टाइम लगलै ओकरा सबके मैटर सुलटाबै में। देन ओहि बीच में हमरा मन में ख्याल एलै, यदि हम बाहर रहै छी, 2-2 साल गाँव नहि आबै छी, तैं शायद ई हाल छै, गाँव एबै या गाँवे में रहबै तकर बाद तऽ ककरो हिम्मत नहि हेतै। तऽ ओहिठाम से हमरा ई मत्स्य पालन, खास कऽ के बायोफ्लॉक पर हमर ध्यान गेल रहै। तकर बाद से हम कंटिन्यू लागल छियै और आगुओ लागल रहबै और हम आब एकरे अपन आजीविका बनेबै। आ बैजू, प्रश्न तऽ ई उठै छै जे जमीन के ठीक छै, जमीन के अहाँके मोह भेल, अपन माटि के अपन मोह भेल, अपन अपन जमीन के लोक जे छै से अपन आँखि के आगू जाइत नहि देख सकै छै। हालांकि बहुत युवक के हमरा हम मने हमरा सब लग प्रसन्नता के बोध अछि जे अहाँ में ओ बोध बचल अछि। बहुत के तऽ ओहो बोध नहि बचल छनि, संभवतः ओकरा बेच दै के चेष्टा करतथिन, बचाबै के नहि। अहाँ बचाबै लेल, लेकिन मत्स्य पालन किया, ई किया, ई दिमाग में केना आयल, ई बायोफ्लॉक टेक्नोलॉजी के इस्तेमाल कऽ कऽ मत्स्य पालन किया? यदि देखल जाय तऽ हमरा पास कोनो बहुत तेहन संसाधन छलै ने, खास कऽ हम जे परिवार से छियै ओहि परिवार में आर्थिक प्रॉब्लम छलै हमेशा। ठीक छै, एहि वजह से घर से एतेक दूर एलियै। और ई मत्स्य पालन एहि दुआरे कि कम जमीन में, लेकिन एकरा बैकयार्डो में अहाँ बहुत आसानी से कऽ सकै छी। एहिके लेल अहाँके ने पोखरि के जरूरत छै, ने किछु कोनो भी चीज के जरूरत छै, बस नॉर्मल छोटा छोटा टैंक बना लियौ, ओहिमे अहाँ आराम से कऽ सकै छी। मतलब लो इन्वेस्टमेंट छै, मार्जिनल रेशियो, प्रॉफिट रेशियो भी बढ़िया छलै, तऽ हमरा ई नीक लागल। कते दिन एहिमे जाकर कोशिश केलियै। कते दिन से कऽ रहल छी बैजू? करीब करीब हमरा भऽ गेल अहाँके लगभग 20 महीना। 20 महीना? जी। 20 महीना में जी, 20 महीना में कतऽ कतऽ जे छै से एकरा एकरा बसाबे के चेष्टा केलियै बायोफ्लॉक सँ? शुरुआत करलियै छोट छोट टंकी से हम अपन फरीदाबाद में, जखन हम बायोफ्लॉक में करीब हम 18 बेर में हमरा सफलता भेटल रहे। उससे पहले हम खाली मतलब नुकसाने में रहलियै। हम बायोफ्लॉक में फ्लॉक बनायल जाइ छै से हम बना नहीं सकल। 18 बेर में सफलता भेटलै। तऽ जे पहिल सफलता भेलै हमरा, हम दूगो छोट छोट ट्रायल टैंक लगभग 6200 लीटर के करीब करीब कैपेसिटी छलै ओहि टैंक के, से झंझारपुर के पास में कसियाम गाँव छै, ओहिठाम हम शुरू केने रहियै। फेर शुरुआत ओतऽ से भेल। जी। तकर बाद फेर बीच में राजकुमार जी छथिन, राजकुमार झा जी, हुनको संगे जुड़ल रहलियै, अखनो जुड़ल छियै। फेर ओतऽ गेलियै, फेर अहाँके पटना दनियावा में केलियै। फिलहाल जेना बिलासपुर छत्तीसगढ़ में सेहो भेलै, लेकिन ओ सब सिर्फ मतलब फोन पर करैत रहलियै। गुजरात में आनंद के पास में एकटा जगह छै, ओहो ठाम भेलै। एखन फिलहाल पानीपत में से शुरुआत हुआ जा रहलै ये, दनिया में, पटना में से भऽ रहल छै ऑलरेडी। तऽ तकर मतलब छै जे अहाँ के जगह जगह जे छै से अलग अलग जगह पर बिना अहाँ के फिजिकल प्रेजेंस के जे छै से अहाँ बायोफ्लॉक टेक्नोलॉजी के इस्तेमाल कऽ रहल छी। ई केना संभव हो पाबि रहल है? मने ई तंत्र की है? हम मंथ में कोशिश करै छी हर जगह पर एक आध दिन कम से कम दिए। अच्छा। सही क्रम में होइ छै तऽ जे भी प्लस माइनस होइ छै ओ हम कंटिन्यूअसली एतऽ से मोनिटर कर दै छियै, और जे देखाइ छै तऽ जाके एक बेर लाइव मोनिटरिंग कऽ लेलहुँ। ओतऽ केओ तकर मतलब फिजिकली केओ आर छथिन? फिजिकली रहै छै, रहै छै जी। अच्छा, ठीक छै। तऽ स्टाफ राखऽ पड़ै छै, बिना ओकर नहि सम्भव छै। तऽ ओहिमे हम गेलहुँ तऽ ओ नहिये कऽ कऽ सबटा भऽ जाइ छै। तऽ बड़ा छै, कनि मनि वाटर पैरामीटर गड़बड़ होइ छै या मछली के किछु बीमार तीमार होइ छै, ओकरे मैनेज करबाक छै, कोनो रॉकेट साइंस नहि छै एहिमे। रॉकेट साइंस नहि छै। ई कहल जाय बैजू जे अहाँ कहलियै जे फरीदाबाद में जहन एकर पहिल बेर अहाँ शुरुआत केलियै तऽ पहिल 18 बेर अहाँ फेल केलियै। 17 बेर फेल केलियै, 18 में हमरा 17 बेर फेल केलियै, 18 बेर में जे छै सफलता भेटल। 17 बेर में की कारण रहे, माने असफलता के की कारण रहे और की केना छै, कनि कनि बुझायल जाय। एक्चुअली ओहि टाइम में हम नया रहियै, हमरा किछु ज्ञान नहि रहे। इवन हम सच कहू तऽ ओहि टाइम हमरा मछली सबके नाम तक नहि पता रहे, बिल्कुल न्यू रहियै। देखा देखी में करैत रहलियै, फिर जेना तेना स्टडी रिसर्च पेपर सब पढ़ैत रहलियै, धीरे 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 बहुत सारा फेल्योर के रीजन भेलै। लाइक जेना हमरा 24 घंटा इलेक्ट्रिसिटी चाही तऽ कए बेर हम इलेक्ट्रिसिटी के लऽ कऽ फेल्योर भऽ गेलियै, कए बेर हम ओहिमे प्रॉपर ऑक्सीजन मेंटेन नहि कऽ पेलियै, बहुत सारा रीजन, बहुत सारा कारण भेलै जी। पर आप धीरे धीरे ओ सब सारा एक्सपेरिमेंट करैत अपन फेल्योर के बुझैत जे छै से आब अहाँ जे छै से ओइसने ओहि तकनीक से नहि कंफर्टेबल छियै। हम आब प्रॉफिट में जा रहल छी। आप प्रॉफिट में, तकर मतलब आप अहाँ एक्सपर्ट बनि चुकल छी कहि सकै छियै। हालांकि सीखे के तऽ उम्र खत्म होइ छै, लेकिन एक लेवल पर छै कि जेना तेना कइए लेबै। ठीक छै। लॉस के मार्जिन की रहल? जहन फेल करैत रहलियै तहन लॉस के मार्जिन की रहल? बहुत ज्यादा नहि, बेसी से बेसी मछली के जीरा के मरि जाइ छलै या कनि मनि और किछु किछु मेडिसिन छलै। तऽ जेना दूटा टैंक में प्रयोग शुरू केलियै तऽ ओकर इन्वेस्टमेंट के अथी की छलै, वॉल्यूम की छलै, ने कतेक इन्वेस्टमेंट छलै? अगर हम शुरुआत के बात करिए तो हमरा बहुत सारा चीज देखऽ पड़ल। लाइक मान लिअ इन्वर्टर हमरा रफली अहाँके 30,000 रुपया इन्वर्टर के लागि गेलै, वाटर बोरवेल करबा पड़ि गेलै, बहुत सारा रीजन छै। यदि हम नॉर्मल करिए कि पानि के व्यवस्था अछि हमरा अलग, बिजली के व्यवस्था अछि हमरा सब चीज, तऽ नॉर्मली दूटा टैंक में हमरा 15,000 रुपया, ओहिठाम महंगा छलै, आब तऽ बहुत सस्ता भऽ गेलै, दू टैंक में हमरा 15,000, ओकरा खड़ा करे में 10,000, 25,000 रुपया लगलै, प्लस 25,000 रुपया विविध एक्सपेंस लगा दियौ, 50,000 भेलै। और करीब करीब हम उस पर फिर 30,000 रुपया के मछली के चारा खुआ देलियै, 80,000। जहन हम मछली के करीब बेचलियै तऽ हमरा करीब करीब 25,000 समथिंग रुपया के प्रॉफिट एलै, सबटा कॉस्टिंग कटला के बाद। अच्छा, ई 18 बेर में? हाँ, 18 बेर में। लेकिन मने मार्जिन रहल टोटल जे हम सब बुझि पेलहुँ जे 80,000 के इन्वेस्टमेंट रहे, तकरीबन 1,05,000 तक के जे छै से अहाँके बिक्री भेल। तऽ ई चीज अहाँ जे बीज के बेच कऽ कऽ रहल छलियै, मने जकरा अपने सब जीरा कहै छियै तकरा बेच रहल छलियै, माछ के पैघ कऽ रहल छलियै? फाइनल प्रोडक्ट, फाइनल प्रोडक्ट के। तऽ तकर मतलब जे छै से जे कहै छै, जेना आइ भोर में चिन्मय से गप भऽ रहल छलथि, कोशिया फार्म में जेना एक्सपेरिमेंट कऽ रहल छथिन। हाँ जी, हाँ जी। तऽ ओ कहलखिन जे पूर्णिया के छथिन, हाँ, चारू स्टेज के जे छै से अथी केनाइ, रेगुलेट केनाइ कनि मुश्किल होइ छै, जाहिमे अहाँ जीरा से लऽ कऽ, जीरो से पहिने स्पॉन से लऽ कऽ जीरा से लऽ कऽ फेर पैघ केनाइ। तऽ हमरा लगैया अहाँ 3 स्टेज तक क्रॉस कऽ चुकल छियै। करीब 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 सफलतापूर्वक। बहुत पैघ ब्रीडिंग छोड़ के बाकी सब कऽ चुकल। ब्रीडिंग छोड़ के बाकी सब, मने 3टा। मार्केटिंग सेहो अपने करै छियै? मार्केटिंग में बहुत बड़का एहिमे किछु नहि छै। आस पास के अहाँके जे लोक छथि, मतलब जे एहि पेशा से जुड़ल छथिन, लाइक अपना सब, हमरा सब गाँव दिस मल्लाह कहै छै, जे मछली बेचै छथिन हाटे हाटे, सिंपल छै, 2-4 आदमी के कहियो लऽ जेतौ। मानि लिअ यदि अहाँके 1 क्विंटल डेली निकालै छियै, 10 आदमी के बेच दियौ, लाइव मछली छै, हर केओ लऽ लेतै, कोनो भी एहिमे बेचै में दिक्कत नहि छै। मार्केट 10 आदमी यदि एक मार्केट के टैप करे में कोनो बेसी मुश्किल नहीं छै अहाँके लागि रहल? कोनो खास मकसद नहीं छै। और खास करके अपना सब जे क्षेत्र से छियै, ओहि क्षेत्र के लेल तऽ चाहे अहाँ 100 टन उपजबियौ या 1 लाख टन, ओहिमे अहाँके बिल्कुल दिक्कत नहि, किया तऽ नॉर्थ ईस्ट हमरा लेल खुजल छै, बहुत आसान छै, बहुत बड़का मार्केट छै नॉर्थ ईस्ट के। ई नॉर्थ ईस्ट के मार्केट के पॉसिबिलिटी और खास करके कम्युनिकेशन के पॉसिबिलिटी अहाँ टैप केलिए है की? नहि, एखन तक नहि केलियै। नहि केलियै। तऽ हमर ओते प्रोडक्शन छैहे नहि एखन। मार्केट मार्केट के लेकिन असेसमेंट कऽ रहल छियै। जी जी जी, संभावना के। एहि विषय मे आर आर लोक के किछु कहऽ चाहबनि, गाइड करऽ चाहबनि, जाहिसँ ओ टैप कऽ सकथिन जिनका पैघ प्रोडक्शन छनि या जे एहि रास्ता पर जायके चेष्टा कऽ रहल छथिन? बिल्कुल, अपना सबके सबसे नजदीक जे जगह छै, एकटा पूर्णिया में दालकोला के मार्केट छै जे नॉर्थ ईस्ट के ओहो टैकल करै छै। एकटा अपना नजदीक में सिलीगुड़ी छै, ओहो नॉर्थ ईस्ट के टैकल करै छै। यदि ओतुका मछली जे बिजनेसमैन सब छै, गद्दी वाला खास कर, ओकरा से बात कयल जाय, आसानी से सब गाड़ी भेजते, मटेरियल अपने आप उठा के लऽ के चलि, और बल्क में लेते, क्या तो 2-4-10 क्विंटल के तऽ भेजनाइ बेकार छै। जी जी जी, बल्क में लेते तो आराम से सब लऽ के जा सकै छै। तऽ एखन एखन जेना हम बुझि पाबि रहल छी विकास, जे अहाँके, सॉरी बैजू, जे अहाँके बिना फिजिकल इन्वॉल्वमेंट के अहाँके पटना, पानीपत, पानीपत, अहाँके कसियाम छै झंझारपुर के पास में, श्याम, तेसर और आनंद के पास में एकटा जगह छै ओ गुजरात आनंद में, चारिम चारिटा प्रोजेक्ट के अहाँ तीनू मैनेज करै छियै, चरण के मैनेज कऽ रहल छियै फरीदाबाद में बैस कऽ। जी जी, एकरा एकटा वंडर स्टोरी कहल जा सकैया, आर किछु नहि। हमरा लगैया जे एकटा नव मॉडल जे छै से एकटा नया, आर जेना चिन्मय के एकटा हमसब भोरे बात केलहुँ, एकटा अलग मॉडल छनि, तेना अहाँके किछु हम देखने रही, अहाँ अथी पर नहि आबऽ चाहै छी संभवतः जी, लेकिन हमरा लगैया जे अहाँके जे वंडर स्टोरी है, ई बहुत नीक केलहुँ हमसब जे बात कऽ रहल छी। ई एकटा एकदम सर्वथा जे छै से नव आयाम जे छै से लोक के सामने आनतनि, कियाकि चिन्मय के जे कहानी छनि ओहि कहानी में अहाँके हर पल हर सेकेंड माछ के लग में रहे के, तऽ किछु गलत भऽ सकै छै। अहाँके जे स्टोरी है ओहिमे एक जगह फरीदाबाद, पांचम जगह बैसल अहाँ चारि बाकी जगह के मैनेज कऽ पाबि रहल छियै, पर दुनू के तकनीक अलग अलग है। हाँ, लेकिन बंदा ओतो प्लेस छै, ओ जे मॉनिटर करै छै। अच्छा अच्छा, ठीक छै, लेकिन अहाँ नहि छै, तकर मतलब ई शेयर क्रॉपिंग कहल जा सकै छै एकरा, माने जेना जी जी जेना बटाई लगबै छियै धान में अथी में, तेना माछ के जे छै से ई बटाई जे के जे छै से काज। बहुत नीक मॉडल है, हमरा लगे आजीविका के एकरा अहाँ पूर्ण तौर पर एकटा आजीविका के साधन के रूप में देख पाबि रहल छियै? बिल्कुल देखै छियै, आगू देख पाबि रहल छियै। आनो आन लोक के प्रेरित करऽ चाहबनि, कहऽ चाहबनि जे ओहिमे आबथिन? हम तऽ कंटिन्यूअसली अपना फेसबुक पर जे भी होइ छै बन हरेक चीज लिख दै छियै। हाँ, हम कनि फाइनेंस वाला चैप्टर के बंद कऽ के रखै छियै, किया तऽ नॉर्म लोक जे छै, लोक जे छै अपना सबमे फाइनेंस के लऽ कऽ प्रॉब्लम में आबि जाइ छै नॉर्मली, मतलब मैक्सिमम के दिक्कत छै अपना साइड में। जी जी, बिल्कुल। और लोक एखन तक करैत आबि रहलै ट्रेडिशनल कि साल में 2000 के जीरा डालि देलहुँ, कहियो मोन भेल तऽ ओकरा खल्ली डालि देलहुँ, भऽ गेलै, हमरा खर्च अछि नहि, प्रॉफिटे टा अछि। लेकिन हम जे कऽ रहल छी ओ बहुत पानि के एक एक बूंद से प्रोडक्शन लै के लेल हम सोचि रहल छी, ओहिमे इन्वेस्टमेंट छै। यदि अहाँ प्रॉपरली कमर्शियल करबै तऽ लाइक अहाँ एकटा फैक्ट्री चला रहल छी जाहिमे मशीन लगेबै, रॉ मटेरियल देबै, तहन फाइनल प्रोडक्ट अहाँ बेचबै, ताहि हिसाब से छै। एक कंपनी छियै, एहिमे इन्वेस्टमेंट छै, प्रॉफिट बहुत, रिटर्न सेहो छै, कतौ नहि जेतै, 30% कतौ नहि जेतै, 30% कतौ नहि जेतै, कतौ नहि जेतै। हाँ बैजू, हमरा लगैया बौआ अहाँके जे छै से तंग कऽ रहल छथि, बच्चा छथि संभवतः लगैया। भागिन छै ओ, किछु परेशान, एक सेकेंड। नहि नहि, कोनो कोनो बात नहि, भागिन छै कनि परेशान। नहि नहि, बिल्कुल सौभाग्य के गप छै, बच्चा सब संग रहै तऽ लॉकडाउन जे छै से नीक कटै छै। अहाँके नीक कटि रहल है से हमरा बुझा रहल छै। एकटा बात कहू बैजू, जे जे नव लोक एहिमे आबै छथिन ओ हुनका सपोर्ट जे छै से सरकारी सपोर्ट कतऽ से भेट सकै छनि, की भेट सकै छनि, भेटै छनि कि नहि भेटै छनि? देखियौ, पॉन्ड वाला यदि हम छोड़ि दै छियै, जे प्रॉपर जे गवर्नमेंट पॉन्ड के लेल सब्सिडी, खुदाइयो के लेल सब्सिडी दै छै, इवन जीरो के लेल सब्सिडी दै छै और फीडो के लेल दै छै, लेकिन हमरा जतऽ तक अपना पता यऽ, खास कऽ के मधुबनी जिला, दरभंगा जिला में कतौ केओ नहि दऽ रहल छै, कतौ अधिकारियो ओतऽ तेनाहिये करप्ट छै जेना हम अहाँ, मतलब ओतुका लोक सब करप्ट छै। क्लियर बात जे कि भाई तू 14,000 रुपया गड्ढा के देबी तऽ तोरो से पाइ लऽ लेबो आ हम माटियो बेच देबै, ताहि हिसाब से छै। और गवर्नमेंट दऽ रहल छै, एहन बात नहि छै जे नहि दऽ रहल छै, खूब दऽ रहल छै पैसा, मतलब किछु एखन लिमिटेड रखना छै। हाँ, लेकिन अहाँके कहब है जे मने स्कीम छै, लेकिन ओकर एग्जीक्यूशन में जे छै से सरकारी कर्मचारी कर्मचारी समस्या कऽ रहल छथिन। स्कीम इन प्लेस छै, लेकिन लोक जे छै से करप्ट छथिन, ई कहानी छै। हाँ, एहिमे दरअसल ऑफिसर बेसी करप्ट छथिन। सपोज करके तऽ हर एक स्कीम में जे छै अहाँके सब्सिडी दै छै गवर्नमेंट 40 से लऽ कऽ 75%, इवन कोनो कोनो केस में 90% सब्सिडी सेहो दऽ दै छै। तऽ मानि लिअ जेना अहाँके पता हैत बिहार में शौचालय वाला योजना छलै, मुखिया के 2000 दऽ कऽ 10,000 डकारि लै छलै, एक एकटा शौचालय पर 10 आदमी फोटो खिंचा लै छै। ओहि तरह सिस्टम छै, सब्सिडी छै भाई। अहाँके यदि मतलब जे अधिकारी कहै छै अहाँके सब्सिडी 1 लाख के यदि भेटैया तऽ ओहिमे से 50,000 अहाँ हमरा दऽ दिअ। अच्छा, 50,000 सब्सिडी अहाँ ले तहन अहाँके भेट जायत। एहि छै, लेकिन सब्सिडी छै 40 से लऽ कऽ 75% तक, इवन 90% तक भी छै। व्यवस्था छै, लेकिन करप्शन के वजह से जे छै से अवेल नहि कऽ पाबि रहल छियै। हमरा लगैया जे ई भारी समस्या के तरफ अहाँ इंगित केलियै, कोनो नव गप नहि कहलियै, लेकिन परिस्थिति जे छै से सचमुच बहुत विकराल छै। एखन के नव अथी में बैजू आब जे छै से अहाँके बेसी समय नहि हम देख रहल छी अहाँके दिक्कत भऽ रहल है जे एखन एखन एखुनका समय में जे एखनका जे आब कहे के आवश्यकता नहि जे हमसब सब गोटे जे छै से कोन परिस्थिति से गुजरि रहल छी। आर एखन जे बहुत गोटे जे छै से वापस गेलखिन हेँ इनफॉर्मल सेक्टर में, खास करके इनफॉर्मल लेबर जे छै से बहुत बेसी गेलखिन हेँ, आर किछु आर लोग जे छै से आब सदिह जायके चेष्टा कऽ रहल छथिन। एना में की की हुनका लए अहाँ मत्स्य पालन के एकटा सुझाव जे छै से देबनि जे मत्स्य पालन? बिल्कुल देबै, बिल्कुल। यदि जिनका हमरा से कोनो भी तरह फायदा हेतै हम करऽ लए तैयार छी। ठीक छै, तऽ बैजू हमसब आशा करब जे मैथिली मचान पर अहाँ जे छै से मैथिली मचान पर या कतहु जतऽ अहाँके बने हुए, जतऽ लोक अहाँके कंसल्ट कऽ सकत, जतऽ अहाँ लोक के गाइड कऽ सकियन, हुनका निर्देश दऽ सकियन और हुनका मदद कऽ सकियन, अहाँ सब सब गोटे से जी बहुत बहुत आभार अहाँके बैजू। और एते यंग एज में जे छै से अहाँ जे स्पिरिट से अहाँ चलि रहल छी आ जे मेच्योरिटी अहाँ में अछि, भगवती अहाँके बहुत बहुत जे छै से प्रगति दैत और अहिना जे छै से अहाँ अपनो लए और आनो लए जे छै से एकटा मार्गदर्शक बनि सकी। अहाँ सब गोटे जे मैथिली मचान पर रिकॉर्डेड कार्यक्रम देख रहल छी, सब गोटे से आग्रह अछि जे बैजू ठाकुर जे छथि बिल्कुल हर तरह के गाइडेंस देला, बिल्कुल बेबाक बाजै छथि, एकदम सटीक बाजै छथि, युवा छथि, दूटूक बाजै छथि। हिनका से कोनो भी समय में बायोफ्लॉक तकनीक से जँ मछली पैदा करे के सोचि रहल छी, एकटा विकल्प भऽ सकैया, ओहि विकल्प के जे छै से एक्सप्लोर कयल जाय, ओकरा देखल जाय जे ओहिमे कते जे छै से छै। और दोसर बात जे बैजू हमरा सबके कहऽ चाहता जे 2020 हुनकर संभवतः जे छै कोनो महानगर में जे छै से अंतिम साल छै, अंततः जे छै से बैजू गाम आबि रहल छथि। तऽ ओहि गाम में जे छै से जतऽ अहाँ सब छी एखन, जतऽ हम सब छी, हमर सबके आत्मा अछि, बैजू ओतऽ सेहो आबि रहल छथि। तऽ महानगर के सपना जे छै से आब धीरे धीरे चूर भऽ रहल छै। ओहि ओहि झूठ के जे एकटा जे अथी ठाढ़ रहै, अट्टालिका ठाढ़ रहै, ओकरा तोड़ू, गाम के तरफ मूव करू। जे गाम जा चुकल छी ओ गाम में कोनो ने कोनो आजीविका बना कऽ जे छै से बैजू के तरह जे छै अपना आपके स्वयं जकरा कहै छै आत्मनिर्भर, तो एकटा झूठा नहि छै, आत्मनिर्भर एकटा सच्चाई छै, बैजू सामने छै। तऽ बहुत बहुत धन्यवाद बैजू, अहाँके मैथिली मचान पर हमरा सबसँ शामिल होय लए। और अहाँ सब लए आग्रह जे अहाँ सब बैजू से जे छै से लगातार संपर्क में जुड़ल रहब। जे प्रश्न उत्तर हिनका से करे के इच्छा है, ई ऑनलाइन आबि कऽ नहि करता, लाइव नहि करता, एखन तऽ कम से कम नहि कहि रहल छै जे नहि करता, बाद में हमरा नहि पता, शायद मोन भऽ जाय, एखन नहि करता, लेकिन लिख कऽ जे छै से हमेशा जे हम देखतो रहै छियनि जे ई हमेशा जे छै से चेष्टा करै छथिन जे निर्देश दै के। बहुत बहुत धन्यवाद बैजू, फेर अहाँ से गप हैत। धन्यवाद, जरूर, प्रणाम।